सब गोटाके नमस्कार, जय मिथिला। अहाँ देख रहल छी मिथिला समाचार। जेनाकि जे विजुअल हमसब कहने रहौं, लगातार भोरोमे कहने रहौं, आइ जे छै से लोकेशन जे छै से जेनाकि हर बेर तऽ पिछलो बेर हमसब देखने रहौं अहाँके मिथिलाके के स्वरूप सङ्गे दुर्गा पूजासँ लऽ कऽ आओर प्लस छठि घाट तक। एहि बेर जे छै से लोकेशन कोलकाताके यऽ। जेनाकि दुर्गा पूजामे संतोष मिश्रासँ लए कऽ कल्याणी बहुत सारा बजबज प्लस जे छै से सियालदह बहुत सारा हमसब देखेलहुँ। एहि बेर हमसब जे छै से ओनाहिये जे छै से एहि छठि महापर्वमे जे छै से हमसब अहाँके कोलकाताके गंगा कातके विजुअल देखा रहल छी, जेकि जाहिठमा एहिठमा अहाँके परम्परा जे छै से तऽ छै अहाँके प्रसादी रूपेण, बाँकी सब सामान जे छै से अहाँके रहै छै आ फील्डमे माता रानीके इएह ठमा जे छै दिया वगैरह साँझ वगैरह दए कऽ जे छै से विसर्जन मतलब होइ छै सँझुका संध्याकालीन। तकर बाद जे छै से भोरोमे जे छै से एनाहिये जे छै से अहाँके फील्डमे जे छै से पूरा प्रसादी वगैरह जे भी छै ओ अहाँके इएह फील्डमे रहै छै। स्पोर्ट क्लब के फील्ड छै अहाँके सरकार बिहार वेस्ट बंगाल सरकारके। तकर बाद जे छै से अहाँके उसरगलाके बाद के बाद जे छै से फेर ओहिठुमासँ फेर निकलल जाइ छै। तऽ ओहिठमा जे छै से साउंड नहि दऽ सकै छी, किएकि बहुत सारा साउंड जे छै शारदा सिन्हा वगैरहके जे छै से साउंड छलै तऽ कॉपीराइटके इशू रहै छै। तऽ छठिके गीत तऽ बैकग्राउंड साउंडमे नहि दऽ सकै छी, लेकिन अपन जे विजुअल छलै ई देखै छी। फील्डमे ग्राउंड फील्डमे जे छै से केना जे छै से एक एक स्क्रिप्ट हम बता रहल छी अहाँके। ई फील्ड छै, फील्डमे अहाँके जे छै से सबके अपन अपन पार्ट रहै छै। ई देख सकै छियै, स्पॉट सिम्बल रहै छै। ओहिठमा जे छै से अहाँके लोक सब जे छै 3 बजे, 2:30 बजे, 3 बजेके बाद जे छै से अपन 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 जे छै से जे जिनकर हिस्सामे पड़ै छनि ओहिठमा जे छै। ई घाट छै, एहि घाट पर गंगाके जे घाट छै, एहिठमा से अहाँके जे छै जल लए कऽ जिनका फल वगैरहके रहै छै, प्रसादी वगैरहके, ओहिठमा से छै से धोइ कऽ, प्लस जे छठव्रती छथि ओ होइ छै से नहा कऽ ओहिठमा से जे छै निकलि कऽ फेर जे छै से ई जे छै से फील्डमे जे जे लोकेशनमे देखै छियै नहा कऽ जे छै से बारी बारीसँ अपन। भीड़ भाड़ नहि होइ ताहि दुआरे जे छै से सरकार द्वारा जे छै से अहाँके बहुत सारा वोलेंटियर, बहुत सारा कोलकाता पुलिस बहुत सारा लागल रहल। आओर सङ्गे सङ्गे एहिठमा एगो चीज आओर लगल रहल जे अहाँके ओतेक भीड़ो रहै, लगभग हजारोके संख्यामे भीड़ रहै, लेकिन सबके अपन सिक्वेन्समे जे छै जे भी व्रत करै छथि ओ अपन सिक्वेन्समे बैसल अपना प्रसादी लग, अपना अपना अथी लग, स्पॉट लग बैसल रहै छथि। ओहिठमासँ बारी बारीसँ अपन जे छै से हुनकर जे गृह आदमी सब छथिन हुनका जे छै से बारी बारीसँ जल वगैरह, गंगा जल वगैरह लए कऽ ओहिठमासँ उसगर होइ छै, प्लस धोधा होइ छै, जे भी होइ छै। तऽ मतलब ई जे जेनाकि मिथिलोमे देखै छी दण्ड प्रणामके जे संकल्प रहै छनि बहुत सारा छठि व्रतके, ओसब दण्ड प्रणाम करै छै से घाट तक अबै छथि, घाटपर फेर नहाइ छथि आ ओहिठमासँ फेर अपन कपड़ा एक्सचेंज करलाके बाद जे छै से फेर अपन ओहिठमा जे छै जाहिठमा हुनकर स्पॉट रहै छै। तऽ मिला जुला कऽ रहल जे छै से छठि महापर्वके आइ जे छै से खरनाके बाद, नहाय खायके बाद खरना, खरनाके बाद सँझुका अर्घके विजुअल रहए, यानी हमसब देखबैत रहब। आओर तकर बाद संध्याकालीन जहाँ साँझ पड़ि जाइ छै 5:30, 5:45, 6 बजेके आसपासमे फेर अपन अपन से डाली वगैरह, कोनिया वगैरह जे हुनकर सबके प्रसादी रहै छलनि ओकरा जे छै से उसकरि कऽ आ फेर अपन जे छै से जिनका जे वाहन रहै छनि ओ वाहनपर जे छै से केला वगैरह जे भी प्रसादी रहै छनि ओ केला वगैरह, प्लस अहाँके धूपबत्ती, अगरबत्ती जे भी रहै छै सबके उसकरि कऽ छै तब अपन राखि कऽ फेर अपन गृहके तरफ जाइ छथिन। आओर एहि क्रियाकलाप जे छै से सुबहोमे हेतै। सुबहोमे जे छै 4 बजे भोरमे, 5 बजेमे लोक एहिठमासँ फेर अपन अपन स्पॉटपर जेथिन ओ फील्ड क्लबमे। ओहि फील्ड क्लबमे फेर अपन डाली वगैरहके सजा कऽ फेर धूप अगरबत्ती दऽ कऽ फेर सूर्यके उगथिन हुनका फेर प्रणाम पाती कऽ कऽ हुनका जे छै से। ई हम अहाँके पूरा विजुअल देखेलहुँ। प्लस ई अबै कालके सीन यऽ, जेनाकि देखै छी हजारोके संख्यामे लोक जे छै से अपन उसगरलाके बाद जे छै से बारी बारीसँ अपन ठेलापर जिनका जे स्पॉट, जिनका जे जगह छै, जिनका जे अहाँके भेलनि ओ जे छै से अहाँके बारी बारीसँ अपन रास्ता सङ्गे अपन घरके तरफ विदाइ भेलखिन। तऽ ई सन्ध्याकालीन रहए अहाँके छठि पर्वपर। एनाहिए हमर सबके विजुअल लागल। फेर भोरोमे हमसब कोशिश करब, भोरोमे अहाँ सबके बतायब जे भोरका अर्घ्यके एहिमे मेन पर्वमे एहिमे इएह होइ छै कि सूर्य भगवानके पूजा होइ छै, डूबता हुआ सूरजके पूजा कयल जाइ छै आओर फेर उगता हुआ सूरजके फेर प्रणाम केलाके बाद, अर्घ्य देलाके बाद जे छै से पूजाके टोटल मिलाके ई 5 दिनका रहै छै। नहाय खायसँ स्टार्ट होइ छै, फेर खरना होइ छै, संध्या, भोरका अर्घ्य होइ छै। टोटल जे छै से सबसँ बड़का छै काल्हि खना खरनाके बाद जे छै व्रती जे छै से खाना खेलाके बाद जे छै से काल्हि खना भोरेमे फेर जे छै से साँझमे कहलखिन प्रसादी लगेलाके बाद फेर जे व्रत करै छथिन, जे पानिमे खड़ा रहै छथिन, फेर जे व्रत करै छथिन ओ काल्हि खना सूर्यके अर्घ्य देलाके बाद, प्रसादी वगैरह डिस्ट्रीब्यूट केलाके बाद एहि व्रतके समाप्त हेतै। तऽ कहबे केलहुँ, आइ पहिने ई ई जे छै से बिहारे तकमे होइ छलै, बिहारेके लोक, लेकिन आइके डेटमे बिहार प्लस यूपीके लोक जतऽ जतऽ बसि गेल यऽ, दिल्ली होइ, बम्बइ होइ, हैदराबाद होइ, बेंगलोर। बेंगलोर होइ, चेन्नई होइ, तऽ तमाम जे छै से बिहारे नहि, तमाम इंडियाके कोनमे हर जगह अहाँके जे छै से एकर स्नेह एतऽ भावनाके सङ्गे सङ्गे छठि महापर्व पर गीत सङ्गीत प्लस शारदा सिन्हाके सङ्गीत सङ्गे जे छै से बहुत किछु यादे एहिमे जुड़ल छै। बहुत छोट छोट देख सकै छी, छोट छोट बच्चासँ लए कऽ बुजुर्ग तक सब अपन एहि सूर्य भगवानके अर्घ्यके पूजा दै छथिन। आओर एहि संकल्पके सङ्गे जे सब गोटा सकुशल रही आओर अगिलो बेर जेना कहै छै ने, हरेक चीजके उदय होइ छै तऽ अस्त होइ छै, तऽ वएह एहि पाबनिके मतलब छै जे डूबतो हुआ सूरजके पूजा होइ छै प्लस उगते हुआ सूरजके पूजा होइ छै। तऽ एहि छठि पर्व अहूँ सब गोटाके हार्दिक बधाई। ई संध्याकालीनके विजुअलके सङ्गे फेर हमसब भेटै छी काल्हि खना भोरमे, आ फेर हमसब फेर भोरके विजुअल किछु देखायब आओर बतायब अहाँ सबके जे अपन लाइव मिथिला समाचारमे यूट्यूब प्लस फेसबुक पर एक एक विजुअल हम अहाँ सबके देखा रहल छी। लोकेशन कोलकातासँ छै। सब गोटा एनी स्वस्थ रही आ जे जे व्रत केने रहथि हुनको सबके शारीरिक स्वस्थ रहनि आ सब परिवार सब कुशल मंगल रही। इएह माता रानीके कृपा से। जय छठी मैया, जय माता रानी, जय मिथिला, जय बिहार। धन्यवाद।